असगरुआ। हाँ भौजी, कहू ने कथी कहै छी? आइए असगरुआ, अहाँके तऽ हालत खराब बुझाइए ये। नहीं भौजी नहीं, ओहिनाते कनिका बुखार बुखार उखार लगे। ये कनिका बुखार ये यहाँ के तऽ पूरा हॉस्पिटल ने भरना हो वाला मन खराब भऽ गेल, कथी होइए? नहीं भौजी नहीं, कुछ होइए, ओहिने 2-4 दिन से कनिका देह हाथ सब दुखाइए। तऽ जाइत नहि दैया घर वाली? नहीं भौजी से बात नहीं, सेवा कऽ दे ही के उहे सब सेवा करे ही कि दोसर के करते सेवा। ये चुपू, अहाँ के बात हम बुझै छी, अहाँ जे कतनो छुपायब नहि तऽ छुपऽ वाला नहि हब। आ ये यहाँ के छोटकी नहि सेवा करी कहीं नहि करतै, जेठकी तऽ बुझै हब सब मन के हाल, जेठकियो नहि सेवा करी है। नहीं भौजी कहली नहीं, जेठकी छोटकी दुनू बड़ मानी ही, बड़ सेवा करी। ये हम बुझै छी, हमर दोसर टोला में घर नहीं है से अहाँ एना बजै छी, अही टोला में घर है तऽ हम देखैत रहै छी, ओ तऽ अपने दुनू अपना में बिजी रही झगड़ा मारि करऽ में। नहीं नहीं भौजी अहाँ गलत बजै छी, ओकरा दुनू कोई के झगड़ा लड़ाइयो न होइ छी आ हमरा बड़ मानबो करैया। कहलियै भौजी एगो बात पूछू? ये अहाँके तऽ खार होय के हिम्मते नहीं करी है आ बात पूछे छी, पूछू कथी पूछे छी? कहलियै भौजी 400-500 रुपया हब दे पैसा। ये बौआ अहाँ के 400-500 रुपया के अखन जरूरी नहीं है, अखन पहिने घरे जाओ आ तेकर बाद अहाँ कहबी ओकरा सबके जचबा ला हे जचबा ला जाय ला। नहीं भौजी ओकरा सबके नहीं टेंशन देबऽ चाहै छी, आब सब बात अहाँ बुझे गेली तऽ 400-500 रुपया दीदी ना। ओकरा सबके देखबै पिलुआ फड़तै पिलुआ, आई ओहन कठोर भेलैया और लोक घरे वाला लागे जिए है मरे, घर वाला तऽ भगवान होबिए आ घर वाला के सेवा करना छोड़ के दुनू अपना में बिजी। हम जाइ छी कहऽ लागे। भौजी गोर लगै छी, कैला कहबै ई बात, अब सब बात अहाँ जनबे कहै छी तऽ छोड़ि दियौ ने। उएह 400-500 रुपया मंगली दवाइए लागी, दवाइ किनती ने तऽ खैती तऽ कनिका आराम बुझायत। आराम करू, आराम करे के जरूरी है अहाँ के अखन। हमरा दिसन ताकि के जे 103 से मुंह उठते ना तऽ मुंहे उठाइले रहि जतै। तू केना बुझि गेले जे हम तोरा मुंह दुसलु आ ककरा गारि पड़ै छी गे? ए जे हमरा मुंह दुसलकै या तकरा गारि पड़लै या। जे हमरा गारि पड़तै तकरा अपने हानि लगतै। चुप धछिया ही। उ ओते जे मर्दा राति खोख है त पानि केला नहि भेलु दिए तोरा? हम कैला दिए आय, हमरा के एगो घर वाला है एकर नहीं है। हां त हमरा ल रही कि तोरा ल? ए केकरो ल रहू हमरा मतलब नहीं है, मर जाओ जड़ जाओ। हां हां या मोट के जे सिंदूर लगाबै छै ओकरे नाम के, भर मुँह जे ठोर रंगै छै ओकरे नाम के, आ उहे जे मर जतौ त कोन साँइ पर छमछम करबे? गे सौतीन हमरा त कह देले आ तोरा पे ई बात नहीं हूँ लागू, तू केकरा नाम के सिंदूर टिकली करे छै? तोहर फर्ज नहीं हो एक लोटा पानी ढार के दिया के? नहीं तोरा मान दान के बियाह क के लेलकौ कि ने, आइ हमरा ऊपर रहितै त तोरा से बियाहे ने कइने रहितौ। भगवानी मुहर आके चाही ने मुंह छु सुंदर सन के त घर वाला नहीं जेतो दोसर बियाह करे। सुंदर त कला ने घर वाला के मानै छै? हम कहिया मानू, हमरा कोन मतलब आय? हां होतौ कतौ खोज के धइने दोसर त दुआरे केकरा पर फरक नहीं तू पड़ै। रखने छै तै दुआरे घर वाला दोसर बियाह कर लेलकौ, तोरा कोनो फरक नहीं पड़ै। ओकरा त राय कोढ़ी फूटल जे तोरा सन मुदाई से बियाह क के आले करम त ओकरे रहे फूटल। आ तोरा कथी कोढ़ी रहौ फूटल से काल भका इंसान से बियाह क लेले? हां की हम काल छियै आ तू ही लक्ष्मीनिया छले त केना धन संपत्ति तोरा इला पे बिका गेलैया? हमरा में मतलब धन रख चाहे। ये ये पानी दिन ये देखै छी जेठकियो भाग गेलै छोट ये छोटकी ये खार होइके हिम्मत न करिए, पानी दियौ ने केना भागि गेली हम एलियै तऽ बाबू ये नहि सुनै छियै, नहि बाजैके हिम्मत नहि करैया। ए जेठकी ए कथी भेलै ई छोटकी जेठकी के, दुनू में से कोई नहीं हमरा सेवा करिए भगवान, मरि जाबी हम। जकरा दू दू गो परिवार रहते ओकर जिंदगी अनाथ जकाँ रहते, नहीं बाप है नहीं मतारी है, एगो बहिन है। भैया कथी भेलो? गे बौआ राइते से देह देह में जान नहीं लगैया आ तोहर दुनू भौजाई उठ के भाग गेलू गे बहिन। तो भैया हमरा के ना कहला एगो बेर उबाल के देखो की हो जाए। बड़ी जोर से प्यास लागल गे बुआ। चला घर में चला ना। आगे कथी मजा आर भैया के। दीदिया कितने माटी हो जाए छै, 2 दिन पर 1 दिन पर धोते रहे छै तैयो एते माटी हो जाए है, कथी करियै? लालबंदी वाली। हाँ दीदी। जा घर धोइ छो कैला पबनी तिहार छो की? नहीं दीदी देखियो ना कितने माटी होइ छै, बैठू ना बाद में धो लेबै। बैठू ना। हाँ दीदी बैठी छी। कथी घरो धोइल हो कि खाली असोरे धोइ छो? नहीं खाली इहे धोली, खाली माटी माटी भ गेल रहली त। ए बुढ़िया नहीं छो घरे, कतौ गेल छो की? हाँ चौरी में गेली, कोनो काम रहली से? ना ओहने। देखी छी दीदी मुंह लटकल, कोनो बात हवा से? बात कथी रहते, जे दिन रात घर में लड़ाई पीट होई उहे चीज के बात रहते है ना। हमर एगो सौतीन हठ बरदम हमरा जोरे जे अर्रा हिस्सी करे है, रात मर्दाबा खोखित खोखित रह गेले लेकिन सौतीन एक लोटा पानी नहीं भर के देलकै। तो दीदी अहाँ कला फरक पड़ी हवा, छोड़ दू ना, है एकटा ओकर घरवाली छी वो तो है ना। हाँ हम टेंशन आब नहीं करे छियै, वही दुआर ते रात ओते मर्दबा खोखल के हम एको लोटा पानी देली, हमहूँ नहीं देली, अरगर मार के सुति रहलियै लेकिन हम उठ के देली नहीं। अच्छा कैली नहीं देलियै, ओकरो समझे के चाही, दू दूटा बियाह कैले तब ओकर फल तो मिलबे करती ओकरा। हाँ हे अकेले जे हम रहियै नहीं रह जहिया बियाह क के आयल कनिया, हरेक चीज हम करी, नुआ बहतर कपड़ा लत्ता खाना पीना सब हम रेख देख कर चले, हमरा में कथी के खोट निकलू जे दोसर सौतीन के उठा के ले ले। दीदी वो बात नहीं कहे पड़त, हमने सब देखित रहली, पूरा घर के काम अहाँ करत रहली, मन खराब में सुख में दुख में सब चीज में साथ देली, लेकिन वो इंसान नहीं समझली तो ओकर गलती भेलै ना। उहे ना हमरा नहीं दुख लागल, हमरा दिल पर पहाड़ नहीं गिरल जे दिन उ सौतीन घर में लकई आयल, आ जहिया से उ सौतीन हमरा घर में डेग धैने कनिया माय के क्रिया खा के कहै छियो घर के उरी बीरी लगा के धऽ देन हब, जेहो 2-4 कट्ठा जमीन रहे सेहो जमीन बिकवा देलक वही मौगी के चक्कर में, कि जाने गेलै ओहि मर्दाबा के ओहि मोटकी भैंसी के नजर में कथी देखल। दीदी कथी करबे, ओकर मत्ती मारल रहलै तो ओना कहलकैया जे 10टा नाव पर लात रखी ना उ डूबबे करी, कोई ऊपर नहीं अभी है। हाँ की कहियो अखने मारते कि हमरा दुनू सौतीन में कटरा कटरी भेलैया त मर्दावा चलि एलै त हम उठ के चलि एलियै तोरा घरे, हम कहलियै तोरे लग कनिक सुख शांति भेटी अब हमरा, ला जाइ छियो बैठ गेलियै कनि तोरे लग चलि अबै छियो त नीक लगिए। होतै दीदी टेंशन उंशन नहीं कराब, अब कथी करब किस्मत के लिखल। हाँ आब किस्मते के हमर खोट रहे त हम कथी करिए, सौतीन लिखाइले रहे कपार में। हम अपनो घर के आदमी के कहै छी कनिका घास सब उजाड़ि देत, नहि सुकुमार छी हम, सुकुमार सब बनी के एकोटा काम काज करऽ में जेना मन नहि लगैत रहे तेना करैत रहे। सौतीन कहाँ के नहीं तर जब भी घर में रहली त काय किछ कैला, रात फल से हम जाइ छी खेते ला। ये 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 ढिमकी सुनू त अहाँ सब कैला भरि दिन रहै छी झगड़ा करते? ये दीदी अहाँ त कहि देली हम झगड़ा करै छी भरि दिन, लेकिन उ धचिया ही बेटी जखन जखन रहली घर में तखन तखन झगड़ा करे के सिंह मांग फाड़ित रहत। अब अहाँ आगा में जब पटर पटर बजत त अहाँ के बजाइत की नहीं से कहू? ये अहाँ नहीं ओते सफाई दू, अहाँ के बात हम जानै छी, अहाँ सब केहन छी दुनू सौतनी में झगड़ा कऽ लै छी आ दुख दै छी घर वाला के। आइए अहाँ त हमरा में गलती ठहरा देलियै, आइ हम ओहि मर्दावा के सेवा कथी पर करियै? नहीं धन है नहीं बीत है नहीं घर है नहीं घरारी नहीं ढौआ है नहीं कौड़ी, त कथी पर सेवा करियै? छुच्छे नहीं हम सेवा जाइ छी करे। ए यहाँ सन के घर वाली नहीं भगवान ककरो नहीं दे। आइए लोक घर वाला के धन भी त लागी सेवा करी, नहीं घर वाला त भगवान सन के होइए, दुख सुख में आनी साथ देव त के देती साथ। अहाँ त कहि देलियै घर वाला भगवान सन के होय है, लेकिन जै गाय के हम दूध नहीं पियबो कर लथार केन के सहबियै? हे जाओ अहाँ के त एक चुरुक पानी में डूब के मर जाय के चाही, नहीं। भऽ जाइ छी यहाँ आर लाज होइए हमरा, जाओ जाओ। ये त के कहलक अहाँ के हमरा से मुंह लगबत? जाओ ना अहाँ जमा मुँह गए, लगबत, जाओ। केहन छियै? तब कही कि जे अपना घर वाला के नहीं भेलै से के करो, त दुनिया में अहाँ ककरो नहीं होबऽ वाला छी। देखै छियै एहि गाँव में पहिने रोडो नहीं छलैया आ रोडो बनि गेलै। हमरा गाँव में तऽ कते घर बनि गेल, देखो तऽ कते कोठा सब भऽ गेलै। 4 साल में एलियै गाँव में तऽ खाली विकासे विकास। ओ दोस्त केना की छी? ए कलुआ दोस्त बुझाइ है। केना है दोस्त? दोस्त एकदम ठीक छी। अहाँ केना छी दोस्त? दोस्त बड बढ़िया छी हम। दोस्त कमाई माई होली तऽ? हाँ दोस्त, भेलै की। तऽ दोस्त, पार्टी उटी चलतै? होते दोस्त, साँझ में मिली छी ना, साँझ में चलते की। दोस्त, एगो बात कहू दोस्त, अहाँके कुछ मालूम हवे कि हम कहू? नहीं दोस्त, हमरा कुछो न मालूम, कहू न कथी है। दोस्त, अहाँ जाके तऽ विदेश चल गेली, लेकिन अहाँके भैया दोस्त लौट के सट गेल हब। हमरा भैया पत्ते बड़का अत्याचार, आ हमर भैया हमरा एको बेरी कुछो नहीं कहलकै या। दोस्त, अहाँके भैया ने लाज से केकरो ने कहिए। भले हमरा ई बात के जानकारी दऽ देलियै, आब हमरा टेंशन भऽ गेलै। जाइ छी हम घरे, तब ओकरा दुनू के हम जाओ दोस्त, ठीक छै, जाओ दोस्त, बुझली? लेकिन दोस्त, साँझ में पार्टी देबे करब, याद रखब दोस्त। बाबू। ढोला तो ये 2-4 हजार रुपया हमरा कपड़ा लत्ता किने के। वायरस वाला कखने तखिन तक मन करे मार मुका से मारे दीती। मार ना दही, सब से बढ़िया मार के फेंक दही आ गाड़ दही। हमर बसी जब चलती ना तकरा कुट्टी कुट्टी काट के ड्राम में धो दीती। कथी लागी, कथी लागी अहाँ सब कुट्टी कुट्टी काटब? कथी हम अहाँ सबके करै छी? आँय, किनको कोनो चीजके हम जे बात बजै छी तकर उत्तरो दै छी, से अहाँ दुनूके मिलके हमरा दासा दासा कऽ देली। हम अपने जैसे बीमारी से मरि रहल छी आ ऊपरी से अहाँ सब हमरा बात सुना सुना के मारि रहल छी। बात जे बजी देखियौ ना, मारू रे, मुंह कथी तकै छियै? कैला हम मारू से? आँय, तोहर हाथ बैठल त तू मारी छे? ए पार्टी वाला, जेहन करनी कने ओहन भोगबे करते, भले मारे। ए वायरस वाला, कनी जो ना जानी वायरस पटा देबे की? जे कहू, कम से कम अहाँ से भगवान से तऽ डरू। फांसी लगा दिया, फांसी लगा दिया। ओए भगवान से कहाँ तुम डर रही? भले होय, भले मारे, मार के तो फेंके नहीं दही। जेहन करनी कने ओहन भोगैया। ये उ नहीं बुझी है। अहाँ तऽ जेठके छी, अहाँ तऽ घर में शुरुए से अलियै। हम जे गलती कैली से कैली, अहाँ ओकरा बाद में आबि के हमरा केला एते दशा करै छी? रे भाग कोन फुट्टा, हम का तुम जेठकी छी। जब उहे काम रखने रहते त 100 दिन घर में आइले नहीं रहित। भले होय उ दशा कोरी मारे ना हम यार, मारे दिया, मारे दिया 100 तीने ना 2-4 बार निकल, 2-4 बार आइन दियो। कैंसर के बीमारी त धए नहीं लेने हो तोरा। हे भगवान, कोन कर्म कऽ लेली हम से हमरा एहि वयस में तेरहो तरह देखा देला? ऐसे बढ़िया हमरा मृत्यु के मुंह में ला जा, लेकिन यही सब से हम नहीं देखे चाहे छी। ई सब जिंदगी बेकार है भगवान। प्राण जना ऊपरे में है, एकरा गादन मृत्यु दादा ही कोई फुट्टा के। कोई नहीं बड़का भैया सा। या, भाई छे भाई। हाँ भैया। कोनो खबरो न कुछ ना, कोनो खबरो नहीं दिले भाई। भाई नहीं बोले, चले ले तू। भैया, तू तू नहीं कहना, हम चले ली ना भैया। आप ओकर से हम देखो। भाई रे। बैठो। के देखे मेरे दुनू मौके मिल के बर्दाश्त करिए रे भाई। अरे भैया, तू कैला ओते चिंता करी छा? तू ओते बैंक बैलेंस, ओते प्रॉपर्टी छा धैने, केकरा लागी छा धैने? मर जेबा तू तो सरकारे ल लेतो। आय, तू ओही से, ओहि पैसा से तू नौकर चाकर ल आब, ओही से सेवा करवाबा ना। गई my, गई my, ये कोरही भाई बैंक में ढौआ जमा क के रखने आ एखन तक ले हमरा कोनो काम नहीं खबर हुआ देने है के। माय के भाई, हम जरा जेना बुझाई बहुते बड़का गलती कर छली मर्दाबा के दशा क को। नहीं नहीं, मर्दाबा के तऽ केहनो कऽ कऽ सेवा कऽ कऽ जियाबही पड़तै, नहीं तऽ ई जे मरि जेतै अखन तऽ सब पैसा सरकारे लऽ लेतै। ऐसे नीक हम सब सेवा कऽ कऽ हम केला नहि लेब? ओहिसँ बढ़िया मर्दाबा के जिया के ढौआ हम सब अपना हाथ में केला नहीं कऽ ली? धन के धनो रह जात आ न हाथ के पगो बच जात, घरो वाला जी जात आ ढौओ रह जात। अरे भैया, तोरा ला ओते धन बीत हो से पूरे गांव के तू एक महीना के बैठा के खिया सकी छा, आ तू एक ही दुनू मुर्गी के चक्कर में पड़ल छा। तू नौकर चाकर राख ला ना, ओकरे 1 लाख के महीना देत रहिया। ये बौआ। आइए, फोनो नहीं कैले एको बाजी। अइली त पैदले अइली एते दूर। हमरा कहती, हम अपना भाई के अहाँके प्लेन ल से उतरती तऽ लिया चलि जीत। कहलिए कथी, बड़ मन खराब है, चल त एम्बुलेंस के हम फोन फोन करे हे! ने जाइ छी एकरा हे चेक। वन बात नहि बाजू। ओते फकटिया आदमी से एम्बुलेंस से जैतै? हम हेलीकॉप्टर मंगबै छी, हमरा भाई के कांटेक्ट है, ओहि में जैतै। हे, मंजूर है, हेलीकॉप्टर है ना, मंगाओ। हाँ, कैला नहि मंगेबै? जब ओते मोन खराब है तऽ मंगा देबै ने। माथा दबियौ ने दीदी। हां, दबाबै छी। हे, बड़का अस्पताल में लऽ जाके पूरा देह के इलाज देखलो भैया, हमर प्लानिंग इहे छलै। आब ई मौगी केला तोरा कहियो दुख देतो जीवन में? आब तोरा तऽ गर्धरिया करतो। ई गोर लगना जाय दै छी। ये हम तऽ कथी कहै छी, गरम पानि करू आ गरम पानि से माथा उता सब पोछि पाछि दै ये छियै। दीदी,